दर्शकवृंद, द शौर्य मिथिला से हम विजय के नमस्कार। विश्व में एकटा अखन चर्चा के विषय बनल छै कोरोना वायरस, जे विश्व के 169 देश से बेसी में फैल चुकल है और एकरा WHO एकटा महामारी के रूप द चुकल छै, महामारी के नाम द चुकल छै। और कोरोना वायरस से बेसी त्रसित नहीं होय, किया तऽ अखन नेपाल में कहल जा रहल छै कि प्रवेश नहीं कयने छै। कोरोना वायरस केना कऽ बुझबै कि कोरोना वायरस किनको लागि चुकल छै? कोरोना वायरस के किछु लक्षण सब अपने सबके जानकारी कराब। कोरोना वायरस जँ लागत तऽ 1.4 डिग्री से बेसी के बुखार भऽ सकैया, लगातार 3-4 दिन अपने के खोखी भऽ सकैया, तहिना श्वास प्रश्वास में समस्या भऽ सकैया, मतलब श्वास लेबऽ में अपने सबके दिक्कत हैत। तहिना कोरोना वायरस के लक्षण सब छलैया, एना यदि महसूस भऽ रहल तऽ अपने के कोरोना वायरस भऽ सकैया। कोरोना वायरस भऽ चुकल ये से हम अपने सबके नहीं कहि रहल छी। और एहने हमरा सबके देखैत रहू द शौर्य मिथिला के यूट्यूब चैनल के मार्फत से और सब्सक्राइब करे के नहीं बिसरब। और हम सब अपने सबके जानकारी कराब कि कोरोना वायरस से केना कऽ बचल जा सकैया। तऽ कोरोना वायरस से बचबाक लेल सबसँ पहिले नियमित साबुन पानि से हाथ धोइत रही। एहिना भीड़ भाड़ वाला जगह पर सकभर बिना काज के नहीं जाए। तहिना अपने सबके जानकारी कराब कि माछ मांस आ अंडा सब विशेष पका के खायल जाए, ओहिना कच्चा पदार्थ जे होइ छै से नहीं खाए। तहिना अखन के जे समय बनल छै, कहीं ने कहीं कोरोना वायरस के जो हम सब पुरान परंपरा के साथ जोड़ी, तऽ पहिले हम अहाँ कतहु से अबै छलहुँ हँ तऽ सबसँ पहिले दरवाजा पर पैर धोइ छलहुँ हँ, हाथ धोइ छलहुँ हँ, तखन मात्र घरमे प्रवेश करै छलहुँ हँ। अपना सब पैघ लोकके, अपना सब बड़का लोकके प्रणाम करै छलहुँ हँ। मुदा अखन नया संस्कृति जे पश्चिमी सभ्यताके हमसब अपना लेने छी, हाथ मिलेनाइ, गला मिलेनाइ, एहि सबके कहीं ने कहीं हमरा अहाँके आब बंद करऽ पड़त। हमरा अहाँके वएह पुरान संस्कृति, पुरान परंपरा हमरा सबके अपनाबऽ पड़त। जँ किनको से भेंट घाट करै छी तऽ नमस्कार करी, हाथ नहीं मिलाबी, गला नहीं मिली। तहिना अपने सबके जानकारी कराबी कि कोरोना वायरस से अपने सबके बहुत ज़्यादा जे समस्या महसूस भऽ रहल है, एहिके लेल अपने सब हाथ धोइत रही समय समय में और अपना आप के जहाँ तक लसक भर कोशिश होए कि अपने घर में रही, बाहर नहीं जाए। और हमरा सबके अहिना देखैत रही, विशेष जानकारी हम सब अहिना बीच बीच में लऽ कऽ अबैत रहब द शौर्य मिथिला यूट्यूब चैनल के मार्फत से। और अपने सब देख कऽ हमरा सबके जरूर सब्सक्राइब करब। हम सब अहिना विशेष जानकारी सबके लग संग अपने सबके बीच बीच में अहिना उपस्थित होइत रहब। नमस्कार।